नमस्कार, हम सब देख रहल छी SCS news. हम छी कमलेंद्र झा। आउ आइ हमसब किछु विशेष मैटर पर बातचीत करी और हमरा सबके बीच अखन बातचीत के लेल मौजूद छथि शिशु रोग विशेषज्ञ और ब्राह्मण फेडरेशन के प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर उद्भट मिश्रा। तो सबसे पहले इनकर स्वागत करी। डॉक्टर साहब, सबसे पहले बहुत बहुत स्वागत है SCS। धन्यवाद। सबसे पहिल सवाल अहाँसँ, चूँकि अखन कोरोना काल चलि रहल छै और अहाँ चाइल्ड स्पेशलिस्ट छी, एहनमे सबसँ ज़्यादा जे अखन चिंता के विषय हर पेरेंट्स के साथ छै जे हम अपन बच्चा के केना सुरक्षित राखि सकिए कोरोना से, किएक तऽ अखन तक कोनो टीका या एहि तरहके कोनो उपाय बच्चा के लेल नहि आबि सकलै। सबसँ पहिले ओहि माँ बापके लेल जे छोट छोट बच्चाके माता पिता छथिन। जी जी, हुनका लेल एकटा उपाय अगर हम कही, अगर हमर हिसाबसँ बात करी तऽ हम अहाँके इएह कहब कि जे 2 गज की दूरी, मास्क है जरूरी। अंतिम उपाय एखन वएह छै। हमसब जे टीकाकरण एखन कऽ रहल छियै ओकर ट्रायल एखन बच्चा पर शुरू भेलैए, लेकिन एखन तक हमसब मार्केटमे ओ टीका नहि उपलब्ध करा पेलियैए जे बच्चाके देल जाय। तऽ बच्चा लए खाली एकटा बचावे सम्भव छै, बचावेसँ किछु भऽ सकै छै, नहि तऽ आओर कोनो उपाय नहि छै। एहि लए हमरा सबके माय बापके जागरूक करऽ पड़त, हुनका कहऽ पड़त कि अहाँ अपन मूवमेंट घटाबियौ। खास कऽ कऽ ई जे 2 गज के दूरी, मास्क है जरूरी, ई अहाँ अपना पर स्वतः लागू करियौ और बड़ा कड़ाइसँ लागू करियौ कि जहन अहाँ घर जाकऽ अपन बच्चासँ भेँट करी तऽ अहाँके कारण बच्चा संक्रमित नहि हुए। ई बड्ड जरूरी छै। किछु संगठन सब जे अखन स्कूल कॉलेज वगैरह बंद कयल गेलै हन, ओहि पर जे छै से ओकरा विरोधमे अपन प्रदर्शन और अपन मत जाहिर कऽ रहल छै। की मतलब ई सही छै जे छोट छोट बच्चाके लेल अखन स्कूल भेजल जाय या ओकरा खोलल जाय? आब सही बात छै कि कतहु ने कतहु कोरोना आब हमर सबके देशमे ई दोसर साल बिता रहल अइ। 2020मे ई समस्या शुरू भेल छलै, 2021मे कतहु ने कतहु हमरा सबके एकर समाधान नहि भेट पाबि रहल अइ। तऽ आब ई चीज हमरा सबके सोचऽ पड़त कि बच्चाके शिक्षाके हानि हमसब कतेक करियै, कियाकि स्वाभाविक छै बच्चा घरमे रहै छै, माय बाप कतहु ने कतहु जाकऽ काज करै छै, ओ 24 घंटा ध्यान स्कूल के प्रकारे बच्चापर नहि दऽ सकै छै। अगर हमसब स्कूल खोलिकऽ एकटा स्ट्रिक्ट नियमके फॉलो करी कि नहि एक दिनमे हम एक सेट बच्चाके बजेबै जे 10टा रहत 15टा रहत एक क्लासमे, फेर ओकरा दोसर दिन छुट्टी कऽ देबै, तेसर दिन फेर हम ओकरा बजेबै, मतलब अल्टरनेट डे सेटिंग कहियौ या हफ्तामे 2 दिन या 3 दिन कहियौ, तऽ ओहि प्रकारे हमरा बुझाइए कि कतहु ने कतहु हमसब शिक्षोके माध्यमसँ बच्चाके जागरूको कऽ सकै छियै, ओकर शिक्षाके बेसी हानिओ नहि पहुँचा सकै। लेकिन जे सिलेबस छै बच्चाके ओ साल भरिके होइ छै। जी। और यदि अल्टरनेट डे हम बच्चाके बजा रहल छियै तऽ ओ सिलेबस या तऽ 2 सालके भऽ जेतै या सिलेबस घटाबऽ पड़ि जेतै। जी, एहिमे हम दोसर बात कहब कि सिलेबस अहाँ 100% कम्प्लीट करियौ से कनिक ओहिपर हमरा सबके अपन स्थितिके बड़ा क्लियर करऽ पड़त। जे जरूरी चीज छै, जेना साइंस भऽ गेलै, मैथ्स भऽ गेलै, इंग्लिश भऽ गेलै, जे जरूरी चीज छै से अहाँके पढ़ायब जरूरी अइ। बाँकी जे वोकेशनल चीज सब जे छै ओकरा किछु दिन लए एखन हमसब छोड़ि सकै छी। मतलब काम चलाउ काम चलाउ, काम चलाउ तौर पर। दोसर सवाल भऽ रहल छै जे अखन प्रधानमंत्री के विशेष एकटा अभियान चलल हन टीका उत्सव कऽ कऽ, लक्ष्य 4 लाख के राखल गेल छलै, लेकिन स्थिति ई छै जे दरभंगा के लगभग वैक्सीनेशन सेंटर जे छै ओ टीका विहीन भऽ गेल छै, आइयो सारा सेंटर बंद पड़ल छै। तऽ एनामे ई उत्सव केना मनायल? उत्सव छै, उत्सव मनायल जा सकै छै तऽ प्रधानमंत्री के आदेश पर उत्सव मनायल जेतै। टीकाकरण उत्सव अहाँ नाम रखलियै यऽ तऽ लोकके अपेक्षा बढ़ि जाइ छै कि चलू भाइ टीकाकरण उत्सव छै तैँ हमरा टीका भेटत, लेकिन देशमे टीका नहि छै तऽ अहाँ बरू उत्सवे मनाउ। एहिमे तऽ हम इएह बात कहि सकै छी। आब ओ प्रधानमंत्रीके आदेश छनि तऽ हमरा प्रधानमंत्रीके आदेशपर हमरा प्रश्न करऽके अधिकार तऽ अइ, कियाकि हम एतऽके जनता छी। तऽ एकदम ओ अधिकारके सङ्गे हम हुनकासँ पुछबनि कि अगर टीका उपलब्ध नहि छै तऽ ई उत्सवके नाम बदलि दियौ, खाली अहाँ एकरा टीकाकरण उत्सव नहि कहियौ, अहाँ किछु आओर उत्सवके नाम दऽ दियौ। तऽ ई जे गलत मैसेज अहाँ टीकाकरण उत्सव दऽ कऽ कऽ रहल छियै, ई मैसेजके अहाँ बन्द करू, कियाकि स्वतः लोकके टीका नहि भेट रहल छै। फॉरेन डिप्लोमेसीमे लगभग 6 करोड़ डोज जे छै से ई सब बाहर दऽ एलखिन और एतऽ कहलखिन जे कोनो कमी नहि छै, तऽ फेर टीका सेंटर सब खाली किया छै, वैक्सीन उपलब्ध किया नहि छै? दोसर जे वैक्सीन अखन शनि दिन पटना पहुँचल रहै लगभग 9 लाख डोज, 10 लाख डोज झारखंड गेल रहै और 9 लाख डोज बिहार पटना पहुँचल रहै। और ओ जहन एयरपोर्ट पर उतरलै ओकरा विमानसँ वैनमे लोड कयल गेलै, ओ वैन बिल्कुल जे छै से खराब रहै, ओकरा धक्का मारि कऽ जे छै से गंतव्यके तरफ विदा करऽ पड़ल। तऽ ई कहीं ना कहीं जे छै से मिसअंडरस्टैंडिंग या एकरा मानवीय भूल कहल जा सकै छै। ओकरा धक्का दऽ कऽ गन्तव्य स्थानपर पहुँचायल गेलै। तऽ ओकरा एहि प्रकारे देखियौ कि कोरोना आबऽके बाद देशो एकटा धक्केसँ चलि रहल छै। हमरा सब लग कतहु ने कतहु रोजगारके कमी भऽ गेलै, हमरा सबके कतहु ने कतहु धनके कमी भऽ गेलै, हमरा सबके जे हमर सबके सब सुविधा साधन सब चीज छलै से सब नष्ट भऽ रहल अइ धीरे धीरे। आओर एहि बीचमे बड़ा विचित्र हमरो लागि जाइए, हमहूँ बड़ा कन्सर्न छी ई बात सुनि कऽ कि टीको हमरा सबके सही ढङ्गसँ नहि भेट पाबि रहल अइ, तऽ एकरा हम गवर्नमेन्टके फेलियर कहब। देशमे जे पलायन कऽ कऽ आयल छलथि ओ फेरसँ गेला वापस आओर फेर पलायन करैके लेल आइ मजबूर भऽ गेला। हुनकर सबके मतलब स्थितिपर अहाँ की कहऽ चाहै छी? बिहारके जे एखन की कहल जाय कि सबसँ जीर्ण शीर्ण स्थिति छै, ई स्थितिसँ उबरैत हम बिहारके नहि देख पाबि रहल छी। जहाँ तक एतऽ अगर एकटा हम उद्योगेके बात करी, एकटा फैक्ट्रिएके बात करी, तऽ मोटा मोटी बात बुझियौ कि जाहि तरहसँ एकटा सेटिंग छै ओहि हिसाबसँ कहियो कोनो उद्योग या कोनो फैक्ट्री जे सरकार रहै, अजुका सरकार रहै या आइसँ 20 साल पहिनेके सरकार रहै, केओ कतहु प्रयास नहि केलक। किया नहि प्रयास केलक? कियाकि जतेक बाहरके फैक्ट्री छै, जतेक बाहरके कम्पनी छै, ओ मैक्सिमम बिहारी कामगारसँ चलि रहल छै, बिहारके दिहाड़ी मजदूरसँ चलि रहल छै। अहाँ कतहु जा कऽ कऽ देख लिअ, कोनो निम्न वर्गके मजदूर अहाँके मैक्सिमम बिहारी भेट जायत। तऽ एकटा माफिया ओतऽ बनल छै, एकटा ग्रुप ओतऽ बनल छै जेकि फैक्ट्री चलबै छै। आओर ओ ग्रुप की करै छै, आब एकर हम कोनो साक्ष्य अहाँके मजबूत नहि दऽ सकै छी, ओ ग्रुप की करै छै कि बिहारी लोकल नेताके पाइ दऽ कऽ रखै छै आओर एहि लए पाइ दै छै कि अहाँ अपन ओतऽ फैक्ट्रीके निर्माण नहि करू। एहिमे हम सवाल एगो पूछने रही जे 80के दशकमे एकटा गैंग काम करऽ लगलै जे बिहारसँ जतेक भी बिहारमे इंडस्ट्री रहै ओकरा पहिले तहस नहस कयल जाय, हरित क्रान्तिके फायदा बिहारके नहि भेटऽ देल जाय, एहिठाम लेबर पैदा कयल जाय केवल बिहार, झारखंड, उड़ीसा आओर पश्चिम बंगाल, इवन पूर्वी उत्तर प्रदेश तकके एकरा लेबर हब बनाबैके एकटा साजिश कयल गेलै, जकर खामियाजा आइके जेनरेशन तक भुगैत रहल छै। तऽ एहि साजिशके तोड़ैमे जे अखन कहै छथि जे हम मिथिलाके लेल या बिहारके लेल बहुत किछु सोचै छी, बहुत किछु कऽ रहल छी, ओहो कहाँ तोड़ि पाबि रहल छै? मतके छै, एहिसँ पहिनहुके जे सरकार छलै, चाहे ओ नीतीशे कुमार किया नहि छलथि, हुनका बहुमतके कोनो कमी नहि छलनि। अगर ओ अपन कोनो प्लान अनितथि, कोनो तरहके फैक्ट्री लगाबऽके या कम्पनी लगाबऽके या कोनो आओर तरहके प्लान अबितनि, तऽ हुनका कोनो व्यवधान नहि होइतनि कि लेजिस्लेचर तौरपर या अपन विधायकके सङ्गे ओ प्लानके पास कराबऽमे हुनका कोनो दिक्कत नहि होइतनि। दिक्कत की छै कि हुनका इच्छा शक्तिके कमी छनि। तऽ फेर बात ओतहे अबै छै कि की हमसब एतेक बेसी निकृष्ट छी, की हमसब एतेक बेसी निम्न छी कि हमरा सबके बाहर जाय पड़ैए कियाकि हमर नेता गड़बड़ अइ, तऽ किया नहि ई नेतागिरीके हमसब चेंज करी। लेकिन चेंज करऽके बाद तहने खतम भऽ जाइ छै, कियाकि बिहारमे जातिगत भावना बड्ड बेसी छै। ओकरा बुझाइ छै कि बरू हमरा किछु भेटय नहि भेटय, फल्लाँ जे हमर जाति आओर बिरादरीके आदमी अइ ओ जरूर नेता बनिके रहय। तऽ नेतो ई बात बुझै छै आओर एकर फायदा उठबै छै। तऽ तैँ अपन बिहारके ई हाल। स्पेशल नेता बजायल गेल जिनका आनन फाननमे विधान परिषद भेजल गेल, फेर हुनका मंत्री बनायल गेल, मंत्रालय देल गेल हुनका एहन जकर बिहारमे कोनो उपयोगिता नहि छलै, उद्योग विभाग। शाहनवाज हुसैन के बात कऽ रहल छी। शाहनवाज हुसैन एकटा बढ़िआँ नेता रहथि, बढ़िआँ मंत्रालय ओ चलेने छथि, लेकिन अखनके समयमे हुनका जे छै से बिहार देख रहल यऽ एगो तारणहारके तरहसँ जे ई बिहारमे उद्योग धन्धाके पूरा जाल बिछा देता। लेकिन कहल जाइ छै ने पूतके पाँव पालनामे ही नजर आबि जाइ छै जे ई की कऽ सकै छै। ओ आब खादीके मॉल खाली खोलै पर अपन ध्यान फोकस कऽ लेला हन, ओही पर सेंटरलाइज छै। दरभंगोके ओ चाहै छै जे हम एगो खादीके मॉल दी जेना पटनामे छै। तऽ की केवल खादीके मॉल बना देलासँ रोजगार भेट जेतै? कार्ड भेजल गेल हँ तऽ ई अहाँ कहियौ कि एक तरहसँ अगर हम कहबै व्यवहारिक भाषामे तऽ ओ कहबै कि हुनका डेपुटेशन कयल गेल हँ। अगर डेपुटेशनोके अगर हम बेसी व्याख्यान करबै तऽ एक तरहसँ हम बुझबै कि ओ सेंट्रलके नेता छलथि। डेपुटेशन विथ डिमोशन। तऽ वएह हम कहि रहल छी कि ओ डेपुटेशन पर ओ बिहार अयलथि, ओ सेंट्रलके नेता छलथि, कतहु ने कतहु एतेक बेसी पावरफुल छलथि, एतेक बेसी रसूखदार छलथि जे ओतऽ ओ कैबिनेट मंत्री बनऽके लायक छलथि। तऽ हुनका बना देलकनि राज्यके मंत्री, कैबिनेटे स्तरके बनेलकनि। तऽ जे आदमी डेपुटेशन पर डिमोशन भऽ कऽ आयल हुए ओकरासँ बेसी अहाँ अपेक्षा नहि कऽ सकै छी। जूट मिल एहिके तरफ अखन तक एहि उद्योग मंत्रीके मुँहसँ कोनो बयान नहि आयल हन जे जनताके कमसँ कम ई उम्मीदो जागे जे एहि तरफ ई सोचि रहल छै। एहन तऽ कोनो बात अखन तक शायद अहूँ सबके नहि एखन एखन तक खादी ग्रामोद्योगवला खादी मॉल आओर खादी भवन बना रहल छथि, तऽ एहिसँ बड्ड बेसी फायदा जनताके नहि होबऽवला छै। ओ मॉल बनतै, एकटा भवन बनतै, भवनके टेंडर निकलतै, टेंडर निकलऽके बाद की होइ छै से अहूँके पता अइ, हमरो पता अइ। ओहिमे तरह तरहके कमीशन हेतै, ओहिमे लोकके राखल जेतै, ओहिमे क्वालिटी चेक केना हेतै सेहो हमरा नहि पता अइ। बेसिक बात छै कि एकटा खादीके अहाँ प्रमोट कऽ रहल छी आ खादी जे छै से कतहु ने कतहु गाँधीजी सङ्गे जुड़ल छल, ओ स्वतन्त्रता आन्दोलन सङ्गे जुड़ल छै कतहु ने कतहु जा कऽ। अगर हमसभ लम्बा चौड़ा बात करियै तऽ खादीके प्रासङ्गिकता बिहारमे की छै, एक बेर बैस कऽ विचार करियौ। एहन तऽ नहि कि दोसर देशके सामान अहाँ आबि कऽ अपन जगह बेच रहल छी आओर अपन लोकसँ ओकर पाइ लऽ रहल छी। हमरा गाँवमे एगो खादी भण्डार छै जी, जाहिमे हमर परदादा सब जमीन डोनेट केने रहथिन, एकटा मगध आश्रम बनायल गेल रहै जी। काफी ओहिपर जे छै से ओहि समयमे काम भेलै। पहिल महिला विद्यापीठके स्थापना भेलै, जी। पहिल महिला ट्रेनिंग कॉलेज ओहिठाम खोलल गेलै। हमर दादी सब ओकर पहिल बैचके मतलब स्टूडेंट रहथिन, जी। हेडमास्टर भऽ कऽ रिटायर केलखिन, ओ जी। लगभग 100 वर्ष पूरा कऽ कऽ गत जी। केलियै। खादीके बारेमे कहल जाइ छै जी। जे गांधीजी तऽ ई संस्था बनेलखिन जी। और कुटीर उद्योगके तौर पर एकरा जे छै से महिला रोजगारसँ जोड़लखिन, जी। सूत काटनाइ जी। और ओकरा फेर बेचनाइ, जी। ओकरा फेर बुनकर लऽ गेल, तऽ एगो प्रोसेस ओकर छलै। जी। लेकिन एहिपर आरोप इहो लागैत रहलै जी। जे एहिमे ब्राह्मणके दबदबा छै। जी। तऽ ब्राह्मणके दबदबाके कम करैके लेल की एकरा जे छै से ह्रास कयल गेलै? नहि, एहिमे कनिक आओर इतिहासमे कनिक पाछू चलि जाउ कि खादीवला जे क्रान्ति देशमे आयल छलै ओ कतहु ने कतहु विदेशी कपड़ाके बहिष्कार करऽ लए आयल छलै। तऽ गाँधीजीके ई जे भावना छलनि जे हम खादी हर जगह लऽ जेबै, कियाकि खादी एकटा एहन चीज छै जकर आरामसँ कपड़ा बनि सकै छै आओर तरह तरहके कपड़ा बनि सकै छै आओर लोक पहिर सकै छै। ओकर ओहि समयमे फायदा भेलै जहिया गाँधीजी शुरू केलखिन। विदेशी कपड़ाके बहिष्कार भेलै तऽ विदेशी कपड़ाके बहिष्कार हुअसँ सबसँ पैघ फायदा ई भेलै कि जे मैनचेस्टर छलै, आइ हमर सबके इंग्लैंडके बड़का गारमेंटके बड़का एकटा उद्योग छलै, ओकरा कतहु ने कतहु गाँधीजी खादीवला अपन क्रान्ति दऽ कऽ ओकरा घाटा पहुँचेलखिन। लेकिन ओकर बाद जे खादीके जे प्रकारसँ सेवा भेलै एतऽ अपन देशमे, ओ एकटा राजनीतिक माध्यम खाली बनि गेलै। ओकर कोनो एकटा जे कहबै कि एकटा सॉलिडिफिकेशन, एकटा कोनो एकटा लेवलपर पहुँचायब से एतऽ नहि भेलै। तऽ आइ खादीके नाम मात्र राजनीतिके नामसँ जुड़ल अइ। कतहु ने कतहु हम ओकरा गाँधीके नामसँ जोड़ि दै छियै कि विरोध कम भऽ जाइए। लेकिन अहाँ बिहारके बारेमे सोचियौ कि एकटा खाली खादी भवन बनाकऽ, एकटा खादी मॉल बनाकऽ अहाँ कते आदमीके रोजगार दऽ सकबै? आ ओहिमे इहो नहि भऽ रहल छै ने जे ग्रास रूट लेवल पर जे महिला सूत काटै छलखिन, हुनका किछु ओहिसँ आमदनी होइ छलै, ओकरा तऽ जगबैके कोनो प्रयास नहि भऽ रहल छै। एकर मतलब अहाँ सूत जे छै से बाहरसँ लेबै, जी। सारा चीज बाहरसँ लेबै, ओ ओकर सिलाइ कढ़ाइ सारा चीज बाहरसँ हेतै। सिर्फ ओहि मेटेरियलके आनि कऽ अहाँ ओहि मॉलमे दऽ देबै, ओकर हाई फाई रेटके साथ अहाँ आनि देबै, तऽ गरीब तबकाके तऽ ओतऽ पहुँच नहि भऽ सकलै। ओतऽ गरीब तबकाके पहुँच नहि भऽ सकलै, गरीब तबका खरीदारियो नहि कऽ सकतै। आओर मानि लिअ कि हम आओर अहाँ एहन लोक केओ जाकऽ किछु किनबो करतै तऽ ओकर डायरेक्ट फायदा ककरा हेतै से हमरा सबके देखऽ पड़त। ओ हमरा पता अइ कि ओ निश्चित बिहारके नहि हुअवला छै। आइके समयमे, अखनके परिप्रेक्ष्यमे आओर खास कऽ एहि कोरोना कालमे ब्राह्मण सबके अहाँ कतऽ देख रहल छी, कोन स्थितिमे देख रहल छी जिनका पास रोजगार नहि छै? देखियौ, जिनका पास रोजगार नहि छनि तऽ रोजगारके दूटा माध्यम होइ छै। एकटा भेलै प्राइवेट, हम बड़ा एकटा सिम्पल व्याख्याके हम अहाँके कहि रहल छी। एकटा भेलै प्राइवेट आओर दोसर भेलै सरकारी। तऽ प्राइवेटवलामे जे आदमी अपन जॉब कऽ रहल अइ, जे आदमी अपन काज कऽ रहल अइ, जे ब्राह्मण अइ, आ पता नहि ओकर नौकरी बचलै कि नहि बचलै से नहि पता। आब हम आबि जाइ गवर्नमेन्टपर, तऽ गवर्नमेन्टपर एते रास कॉम्प्लिकेशन छै, एते रास आरक्षण लागू छै कि बहुत रास ब्राह्मण एखन गवर्नमेन्ट जॉबके तरफ, सरकारी जॉबके तरफ नहि जा पाबि रहल छथि। तऽ कोरोना कालमे जिनकर प्राइवेट जॉब छलनि, जे प्राइवेट रूपेण काज करै छलाह, सेहो कतहु ने कतहु अपन नौकरीसँ हाथ धो गेला। आओर दोसर बात छै कि जे हमर सबके ब्राह्मणके त्रासदी जुड़ल अइ आरक्षणके लऽ कऽ, ओ हमरा कहियो सरकारी नौकरी नहि हुअ देत। तऽ ब्राह्मणके तऽ हर तरफसँ कहू तऽ एकटा बड़ा जर्जर अवस्थामे छै आइके। राष्ट्रपतिके आरक्षण छनि, जी। बड़ा बड़ा मिनिस्टर जे छै से आरक्षणके फायदा लऽ रहल छथि। जी। किछु परिवार पर्टिकुलर एहन छै जे आरक्षिते सीटसँ हमेशा लड़ला, जी। आइ तक ओ या हुनकर परिवारके केओ मेम्बर जे मतलब फैमिली पार्टी सब छै, प्राइवेट लिमिटेड पार्टी सब, जी। ओ जे आरक्षित सीट छै ओहिपर ओ अपने खड़ा हेता या हुनकर परिवारक सदस्य खड़ा हेतै। कोनो गरीब तबकाके लेबरके आइ तक जे छै से ओ मौका कहाँ भेट सकलै जे ओकरे कनि उद्धार कयल जाय, अहाँ कमा कऽ ढेरी कऽ लेलहुँ, कनि ओ गरीबोके उठायल जाय। देखियौ, एहिमे सबसँ पैघ बात छै कि कनिक हम इतिहास पढ़ै छी तऽ फेरसँ हम इतिहासपर चलि जायब। तऽ इतिहास हम लऽ जायब अहाँके परिवारवादपर। जहाँ तक अहाँ पहिने पहिल प्रश्न हम परिवारवाद पर कनि हम बेसी कंसंट्रेट करब ओतऽ कि अहाँ शुरूसँ इतिहास देखियौ। 1947सँ पंडित जवाहरलाल नेहरू बनला तकर प्रधानमंत्री। नीक लोक छलाह, बेजाय लोक नहि छलाह, बहुत तरहसँ विकास केलखिन भारतके। बड्ड कॉन्ट्रोवर्सी छै आइ जे पंडित नेहरू ई नहि कऽ सकला, पंडित नेहरू ओ नहि कऽ सकला। तऽ बड्ड साधारण बातमे एकर हम जवाब देब कि 356 टा इंडिपेंडेंट राज्यके ओ इण्डियामे मिलेला, भारतमे मिलेला। ओहिमे कश्मीरो कतहु ने कतहु छलै, कतहु ने कतहु जूनोगढ़ छलै, सब नामके एकटा महत्व छै। कतहु ने कतहु हैदरोबाद छलै आओर कतहु ने कतहु लक्षद्वीपो एहन जगह छलै जकरा केओ नहि जनै छलै। पंडित नेहरू मिलेला। हुनकर बाद एलखिन लाल बहादुर शास्त्री। लाल बहादुर शास्त्रीके मृत्यु भऽ गेलनि रशियामे, तहिया तऽ USSR छलै। ओकर बाद बनायल गेलै इन्दिरा गाँधीके। तऽ जहन इन्दिरा गाँधीके बनायल गेलै तहने सब परिवारवाद शुरू भऽ गेलै आओर लोक एकर फायदा देखलकै। इन्दिरा गाँधीके सफलता देखलकै लोक, जोड़लकै कि पंडित नेहरूके बेटी छनि, बहुत बढ़िआँ प्रधानमंत्री छलखिन। बहुत रास हुनकर कॉन्ट्रोवर्सियल डिसीजन छै जाहिसँ आइ हम आओर अहाँ नहि सहमत छी, लेकिन बहुत रास एहनो निर्णय छनि जिनकासँ हम आओर अहाँ पूरा पूरी सहमत छी। ओकर बाद फेर राजीव एलथि, फेर सोनिया, राहुल, ईसब एलथि। तऽ लोक एकटा धारणा बुझलकै कि परिवारवाद सफल भऽ सकै छै। तऽ ओहि कारणसँ अहाँ जे कहै छियै कि प्राइवेट लिमिटेड पार्टी, तऽ वएह परिवारवादके देख कऽ आइ प्राइवेट लिमिटेड पार्टी चलि रहल अइ। जहाँ तक बात छै कि ब्राह्मणके अवस्थाके कि हुनका आरक्षण छनि, प्राइवेट लिमिटेड पार्टीवला लोक सबके आरक्षण छनि, अहाँके राष्ट्रपतिके आरक्षण छनि, ब्राह्मणके किया नहि आरक्षण छै? तऽ इएह प्रश्न हम अहाँके माध्यमसँ करऽ चाहै छी कि आखिर ब्राह्मण कोन एहन गलती केलक जे ओकरा आरक्षण नहि छै? आखिर की ब्राह्मण गरीब नहि अइ? की ब्राह्मण लग ई सब उपाय छै कि ओ साल भरि घरमे बैसि कऽ कऽ बिना कोनो सरकारी नौकरीके या बिना कोनो काज केने अपन परिवारके पालन पोषण कऽ सकैए? नहि, ब्राह्मणोके ओतबहे खर्चा होइ छै बच्चाके पढ़बऽमे, अपनो मेहनत ओतबहे करऽ ओहिसँ पड़ै ज्यादा छै। खर्चा होइ छै ओकरा, तऽ हर ओहिसँ जगह फुल फीस देबऽ पड़ै छै। ओकरा फुल फीस देबऽ पड़ै छै। ओकरा लेल एजो लिमिट कम छै। बाँकीके अगर 40 साल छै तऽ ब्राह्मणके हार्डली 30-32 साल हेतै। आओर ओकरा एकटा जनरल सामान्य तबका बनायल गेलैए। सामान्यके मतलब ई छै, जनरल कैटेगरीके मतलब ई छै कि ओहिमे ब्राह्मणो छै, ओहिमे बाँकी सवर्ण जाति सेहो छै आओर ओहिमे अहाँके बैकवर्डो कास्ट छै आओर SC ओ ST छै। मतलब एकटा लेवल ऑफ कॉम्पिटिशन ओकरा बढ़ा देल गेलै। तऽ कतहु ने कतहु ब्राह्मणके बच्चाके या ब्राह्मण लए या कोनो सवर्ण जाति लए ई आरक्षण जे छै एक तरहसँ बुझियौ जे त्रासदी छै। एकरा तत्काल खतम कयल जाय। एकर मतलब एहि पर तुरंत रोक लागे, एकर समीक्षा बहुत आवश्यक हो। एकर समीक्षा आवश्यक छै। आओर दोसर चीज ई छै कि अगर अहाँके आरक्षण देबाहोके अइ तऽ अहाँ आर्थिक आधार पर दियौ। आर्थिक आधारसँ ई हेतै कि चाहे ओ कोनो जातिके हुए, कोनो धर्मके हुए, कतहुके हुए, अगर ओ आर्थिक आधार पर कमजोर अइ तऽ ओकरा आरक्षण भेटऽके चाही। जे आर्थिक आधार पर सम्पन्न छथि, जे अपन बच्चाके पढ़ा सकै छथि, हुनका आरक्षणके कोनो अधिकार नहि छनि। सरकार के फैसला भेल जे पैक्स निर्वाचन कोरोना के कारण स्थगित कयल जाय। पंचायत चुनाव कराबै लए सरकार जे छै से कोर्टसँ लऽ कऽ चुनाव आयोग तकमे लगातार चक्कर काटि रहल है जे केहुना जल्दीसँ जल्दी पंचायत चुनाव हम करा ली। पाँच गो राज्यमे चुनाव भेलै, जाहिमे से एकटा एखन चलिए रहल छै बंगालमे। लाखों लाखके भीड़ जुटि रहल छै आओर बड़ा शानसँ जे छै से नेता सब ओहि भीड़के देखा रहल छथिन जे हमरा रैलीमे एतेक भीड़। एतेक भीड़। की ओतऽ कोरोना नहि छै या कोरोना अखन नाबालिग छै जे ओ चुनावमे भाग नहि लऽ रहल छै? देखियौ, सरकारके कोरोनाके जे पॉलिसी जे छै, जे अपना सबके सरकार एखन जे छथि सेंटरमे, ओ बड़ा द्विअर्थी छै। ई हमरो नहि समझमे अबैए कि एक समयमे अहाँ ओही दिन जा कऽ कऽ 11 या 12 बजे लाखक लाख आदमीके सम्बोधित कऽ अबै छियै आओर फेर सन्ध्या काल कहै छियै कि नहि, अहाँके मास्क लगबहे पड़त आ 2 गजके दूरी राखहे पड़त। तऽ एहि प्रकारे अगर साहेब अहाँ करबै तऽ के अहाँके बातके महत्व देत? तऽ पहिने तऽ अहाँ एहि चीजके संज्ञान लिअ कि जे अहाँ कऽ रहल छियै से उचित छै? जे अहाँके मंत्री जाइ छथि चुनाव प्रचार करऽ लए, से बिना मास्कके घुमि रहल छथि, तऽ ओ की सन्देश दऽ रहल छथिन? पॉलिटिशियन जे होइ छै, खास कऽ कऽ अहाँ राष्ट्रीय स्तरके नेताके जे कहियौ, ओकरा आदमी आइडियोलाइज करै छै, ओकरा आदमी सम्मान करै छै, ओकरा आदमी फॉलो करै छै। ओ जे देखतै, ओ अगर देख रहल छथि जे गृहमंत्री हमर बिना मास्कके घुमि रहल छथि, तऽ केओ हुनकर अनुयायीके अहाँ प्रबलतासँ ई बात नहि कहि सकै छी कि अहाँ मास्क पहिरू, कियाकि ओकरा पता छै कि मास्कके महत्व मंत्रिए लए नहि छै। जहन ओकरा किछु नहि हेतै तऽ हमरो किछु नहि हैत। तऽ एहि प्रकारे कोरोनाके हालत ई देशमे बड्ड खराब हुअवला अइ आगूके भविष्यमे। आओर पता नहि, एखन तऽ हमरा बुझाइए 2 साल गेलै, एखन पता नहि आओर कतेक साल जायत से नहि। बिहारमे जे छै से पिछला कोरोनामे चुनाव करल। कहल ई गेलै जे भाइ एहन प्रावधान नहि छै जे सरकारके ज्यादा दिन तक जे छै से बिना अथीके राखल जा सकै, चूँकि ओकर टेन्योर पूरा भऽ रहल छै। इएह हवाला जे छै से पंचायत चुनावमे देल जा रहल छै, जखन फेरसँ कोरोना अखन पीक पर है, बिहारो एहिमे काफी ज्यादा मतलब इफेक्टेड भऽ रहल है, एहनमे पंचायत चुनाव कराबैके तैयारी अहाँ केहन रूपमे देख रहल छी? देखियौ, चुनाव हैब जरूरी छै, लेकिन अहाँ दोसर चीज इहो सरकारके तरफसँ वक्तव्य अगर सुनबै तऽ अहाँ कहबै कि एकटा पेंडेमिक रूल पूरा देशमे लागल छै, पेंडेमिक शासन लागल छै। तऽ जहन अहाँ लग पूर्ण बहुमत अइ, जहन अहाँ लग लोकसभा राज्यसभा हर जगह अहाँके पूर्ण बहुमत अइ, तऽ किया नहि ई चुनाव सबके किछु दिन अहाँ टारि दै छी? किया नहि हमसब ईमानदारीसँ जतेक फंडिंग हमसब चुनावमे खर्चा करै छी ओ कतहु ने कतहु टीका आनऽमे हमसब करू? कतहु ने कतहु हमसब जे कहै छी कि एखन 45 सालसँ ऊपरके आदमीके खाली टीका लगतै, तऽ किया नहि ओ टीका फ्री भऽ जाइ छै कि सब आदमी जकरा जरूरत छै से जाकऽ ओकर टीका लगा सकै? अगर एहि प्रकारे सरकार अपन सोचके बदलतै तऽ निश्चित रूपेण कोरोना अहाँके पूरा पूरी कंट्रोलमे भऽ जायत। लेकिन सरकारके इच्छा शक्तिके कमी छै, सरकारके संसाधनके कमी छै। प्रधानमंत्री कहलखिन कि मेक इन इंडिया हम वैक्सीन लेने आयब, तऽ कोवैक्स आओर कोविशील्ड लेने एलखिन। कतहु ने कतहु बादमे पता चललै कि कोवैक्सके एफिकेसी जे छै से 80%के करीब छै। सेहो जहन ओ जनताके देब शुरू केलखिन तऽ एक तरहसँ स्टेज 3 ट्रायलमे ओ जनताके इन्वॉल्व केलखिन। तऽ अगर as a medical personnel, as a doctor अहाँ हमरासँ पूछब तऽ हम बड़ा घबरा कऽ जवाब देब कि अहाँ जनताके दऽ रहल छियै आओर अहाँके स्टेज 3 ट्रायल खतम नहि भेल, तऽ चलू अहाँके लिए अहाँ लग कोनो उपाय नहि छलै। लेकिन आओरो बहुत रास वैक्सीन तत्काल ओकरा सङ्गे छलै, जेना फाइजरके वैक्सीन छलै, जेना मॉडर्नाके वैक्सीन छलै, जेना रसियाके स्पुतनिक छलै। स्पुतनिक तऽ खैर आइ कऽ देलकैए आदेश, आनन फाननमे कऽ देलकै। विदेश नीतिमे लफड़ा भेलन ताहि कारण। तऽ स्पुतनिकके जे एफिकेसी छै that is 91%। तऽ किया नहि हमसब एहन पॉलिसी अनलहुँ कि सबसँ पहिने हमसब स्पुतनिके देब शुरू करितियै? तऽ से अहाँ नहि केलियै। तहिया अहाँके विश्वगुरु आओर मेक इन इंडियावला फॉर्मूला अहाँपर अप्लाई होइ छलै। तऽ एहि प्रकारे अगर नीति रखबै तऽ अहाँ की अपेक्षा करै छी जे कोरोना खतम हैत? कियाकि कतहु ने कतहु सरकारके अहंकारो एहिमे इन्वॉल्व छै। अहाँके अगर कोरोनासँ लड़ऽके अइ तऽ अहाँके अपन अहंकार करऽ पड़त। आओर ई बात नहि छै कि जे अहाँ कहलियै सएह सत्य छै, ओकर विपरीतो सत्य भऽ सकै छै। तैँ विद्वान लोक सबके राखू, एहन लोकके राखू जिनका पूरा एक्सपीरियंस छनि, तऽ आओर हुनकर बात सुनियौन कि ओ कथी कहि रहल छथि आओर ओकरा फॉलो करू। बहुत ज्यादा विरोध भऽ रहल छै जे चुनाव सब बंद हेबाक चाही, चूँकि एखन कोरोना फेर पीक पर आबि गेलै हँ। लेकिन सरकार जे छै से ई पूरा गेंद चुनाव आयोगके पालामे फेंक कऽ अपन पल्ला झाड़ि लैए। तऽ की एहनमे जहन चुनावेसँ कोरोना रुकै छै तऽ फेर आम चुनाव करा लैमे की दिक्कत छै? एकटा बात छै जे चुनावसँ कोरोना रुकि जाइ छै, ई बातके तऽ हमसभ अनुभव बिहारोवला इलेक्शनमे कऽ चुकल छियै, कियाकि टेस्टिंगे नहि होइ छै तऽ बात खतम भऽ जाइ छै। लेकिन चुनावसँ पहिने बच्चाके शिक्षाके देखियौ, इसकुल कॉलेज खोलि दियौ, कोचिंग खोलि दियौ। खास कऽ कऽ ब्राह्मण भऽ कऽ, ब्राह्मण फेडरेशनके प्रदेश उपाध्यक्ष भऽ कऽ हम ई बात अहाँके बड़ा जोरसँ कहब कि ब्राह्मणके बच्चाके बेसी पढ़ऽ पड़ै छै। अहीँके नियम कानूनके हवाले दऽ कऽ ई बात कहब तऽ कतहु ने कतहु ओकरा पढ़ऽके मौका दियौ, कियाकि ओकरा लग आरक्षण नहि छै, ओकरा लग कोनो सुविधा नहि छै। अहाँ ओकरा भविष्यके सङ्गे खिलवाड़ कऽ रहल छियै आओर एक तरफ ओकर भविष्यके सङ्गे खेलाइ छी आओर दोसर तरफ अहाँ चुनाव लड़ि रहल छी। ई अहाँके द्विअर्थी अइ, ई अहाँके इच्छा शक्तिके कमी अइ, कतहु ने कतहु अहाँके अहंकार अइ। एहि प्रकारे अहाँ नहि करू। चलू डॉक्टर साहब, फेर पर बातचीत करब। बातचीतके लेल अखन बहुत विषय बाँकी अछि, जल्दी हमसब फेर भेट घाट करब। बहुत बहुत धन्यवाद अहाँके से बात करैके लेल। केहन रहल यौ? तऽ ई छलाह डॉक्टर उद्भट मिश्रा जे चाइल्ड स्पेशलिस्ट छथि। तऽ हुनकासँ बच्चाके बारेमे सेहो जानकारी लेलहुँ जे आखिरकार एहि कोरोना कालमे बच्चा सबके केना राखल जाय, केना हुनका पढ़ाइ लिखाइके तरफ जे छै से सरकारके थोड़े समझायल जाय, बुझायल जाय जे हुनकर पढ़ाइयो जरूरी अछि। आओर चूँकि ब्राह्मण फेडरेशनके उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष सेहो छथि, तऽ एहि नाते हिनकर फेडरेशन ब्राह्मण समुदायके लेल की सब सोचि रहल अछि ओहो पर बातचीत केलहुँ। अगिला सेगमेंटमे एकटा विशेष सवाल हिनकासँ ई रहत जे कोरोना कालमे जे पुजारी छथि हुनकर सबके जे अखनके स्थिति अछि ओहि पर विशेष बातचीत करब, लेकिन ओ अगिला सेगमेंटमे। तब तक देखैत रहू एस सी एस न्यूज। नमस्कार।